हे नमस्कार प्रणाम सब गोटा के फेर से आबि गेल छी एगो नया ब्लॉग में। और अखन हम बैसल छी अपन बथान पर, देख सकै छी हमर ई बथान भऽ गेल। और अखन हम जा रहल छी अपन बाइक के धोआबऽ के लेल। बहुत ज़्यादा गंदा भऽ गेलै बारिशमे, कल के बारिशमे बहुत चलेलियै तऽ गंदा भऽ गेलै। तऽ देखबै छी अहाँ सब गोटा के बाइक पहिले। देखियौ ई रहल बाइक और गंदा देखियौ पूरा गंदा से भरि गेलै। तऽ जा रहल छी एकरा पहिले धोआबऽ। आइ देख सकै छी पूरा अंदर तक पूरा माटि ताटि लागि गेल छै, कते कचरा भऽ गेल छै। तऽ जा रहल छी धोआबऽ। एहि रहल हमर बथान, एतऽ आराम कऽ सकै छी, आरामसँ पंखा वगैरह लागल है, एतऽ आराम कऽ सकै छी। तऽ चलू एकरा पहिले लऽ चलै छी गैरेज पर धोआबऽके लेल, ओहिके बाद मिलै छी अहाँ सब गोटाके। ई देख सकै छी हमर गाय रहल, ई हमर गाय रहल। तऽ चलू ठीक छै, पहिले एकरा लऽ चलै छी धोआबऽके लेल, फेर मिलै छी अहाँ सब गोटासँ। देख सकै छी अहाँ सब गोटा ई हमर बथान रहल। और अब चलै छी अब गाड़ी धोआबऽके लेल। आ धूप बहुत ज़्यादा है और गाड़ीमे किछु आओर काज छै तऽ ओहो कराबऽके। तऽ बनल रहूँ अहाँ सब गोटा ब्लॉगमे, देखाबै छी अहाँ सब गोटाके। तब तक के लिए टाटा बाय बाय। तऽ देखू फाइनली गाड़ी धोआ गेल। आब देखियौ केहन लुक लागै छलै, कते गंदा छलै भऽ गेल। आब देखियौ पूरा चमकि गेलै। औकात से देखा रहल छी गाड़ीके लुकके, आब बदलि गेलै पूरा, देख सकै छी। आब अखन तेल नहि छै, देखै छियै तेल खतम छै, जाइ छै तेल डलाबऽ। और बाकी लुक देखू आब, बताउ केहन लागैए गाड़ी। नहि तऽ एहि सबमे कते कचरा लागि गेल छलै, पूरा कचरा साफ करबेलियै। बरसातमे अहाँ कतबो बचा कऽ चलबै तऽ गन्दा लगबे करत अहाँके, देख सकै छी आब। तऽ चलू अभी एहिमे एगो लाइट सेहो देखबऽके छै, एहिमे एल ई डी लाइट change कराबऽके हमरा। तऽ देखै छी अगर भऽ जाइ छै तऽ ओहो काज करा लै छी। तऽ बनल रहूँ अहाँ सब गोटा ब्लॉगमे। तऽ फाइनली भऽ गेल, गाड़ी धोआ गेल हमर सबके। बहुत ज़्यादा टाइम लागि गेल लेकिन फाइनली धोआ गेल बढ़िआँ जकाँ। अब जा रहल छी हमर सबके पासमे एगो मार्केट पड़ैए बसैठ, बसैठ जा रहल छी। ओतऽ एगो आओर काज है से करऽके। और गाड़ीके लाइट देखै छियै, लाइट चेंज कराबऽके, कैलाकि अखन एहिमे हाइलोजन वाला बॉल लागल छै। देखै छियै अगर एल ई डी के लागि जेतै तऽ एल ई डी बल्ब लगा लेबै। ओहिके बाद अहाँ सब गोटाके बसैठ जाकऽ मिलै छी। तऽ बनल रहूँ अहाँ सब गोटा ब्लॉगमे। गाड़ीके जा दियौ पहिले, गाड़ी चलि गेल। तऽ चलै छी बसैठ, बॉल लगबै छी, ओ देखबै छी अगर बॉल लगेलहुँ तऽ। तऽ चलू बसैठ जाकऽ मिलै छी अहाँ सब गोटासँ। तऽ गाइस एलईडी लाइट तऽ नहि मिलल लेकिन समोसा मिल गेल हमरा सबके। तऽ पहिले समोसा खा रहल छी, कैलाकि लागि गेल छलै भूख। तऽ पहिले समोसा खायब एतऽ, ओहिके बाद एतऽसँ चलि रहल छी पेट्रोल डलाबऽके लेल गाड़ीमे। तऽ फाइनली आबि गेलहुँ हमसब पेट्रोल पंप पर, एतऽ डलाबऽ पेट्रोल। 506 का दे दीजिए। तऽ चलू पेट्रोल तऽ डला लेलहुँ, आब एतऽसँ जा रहल छी अपन घर। और ई बसैठसँ पाली जायके लेल जे रास्ता है तऽ बीचमे नजरा पड़ै छै, तऽ नजरेमे छी अखन। देख सकै छी अहाँ सब गोटा एतऽसँ दृश्य जे बादलके है, बहुत नीक लागैए। मौसम आइके बहुत नीक छलै। तऽ चलू अपन गाँव चलै छी, ओहिके बाद मिलै छी अहाँ सब गोटासँ। तऽ चलू फाइनली आबि गेलहुँ हमसब अपन गाँव। और ब्लॉगमे आइके इहे छलै। ब्लॉग नीक लागल हैत तऽ ब्लॉगके लाइक करब, चैनलके सब्सक्राइब कऽ लेब और जल्दीसँ 1000 सब्सक्राइबर कऽ दिअ। आबि गेल छी हमसब अपन गाँव, देखा रहल छी व्यू, देख सकै छी। गाँव नहि अइ, मतलब गाँव बस पहुँचैवला छी। तऽ सोचलहुँ एहिठाम ब्लॉगके एंड कऽ दिअ, आरामसँ घर जाउ, एक बार नहा धो कऽ फ्रेश भऽ कऽ सुतू। तऽ देख सकै छी अपन बाइक भऽ गेल, पेट्रोल डला लेलहुँ और धोआ लेलहुँ। कते गन्दा छलै से देखने छलहुँ, ओहिके बाद धोएलहुँ। बहुत ज़्यादा मेहनत भेल, हमर नहि दोसर आदमीके, हम तऽ पैसा देलियै, बात खतम भऽ गेलै। तऽ चलू ठीक छै, मिलै छी फेरसँ दोसर ब्लॉगमे। तब तक के लिए टाटा बाय बाय।